अखनी तली गेले जौन देखै छी जलखै खा कऽ जौनो सब बड़ी अथी हरदम गरे ताकैत रहै। ये जौन हाँ जौन सब कहाँ आयल अखनी तली ये आइ काल्हि जौन के भाव कम बढ़ल छै रौ से तू जौन के आस में रहै छी चलि एलौ से बड़का बात केना छौ। देह पर राखि देलियौ एक पिटिया काम आ काम कर बेटी देखू तऽ बिया बहुते भेलै ने। आय बिया बहुते भेलै राखि कादो दिही मे आड़ि पर। बेसी बिया नहि गिरबै है। आइ बना देती दोसर खेला में रोपेतै तऽ या मन तऽ तू रोपऽ तऽ हमी कते रोपू धू हमरा डाँट दुखाइत रहैए नहि हेतै झुकल आब ये खोल दिया देख रहा हमरा से नहीं होइ छै ए, भुटका! एहि मौगी कतऽ चलि एलै रगाड़ि करै लए देखियौ ने बाबू केना बजै छथिन सिखबै नहीं हो हौ तोरो चैन नहि छै धोती कुर्ता पहिन के हुलि गेलौ हैं क्या निकली दुआरे पर चैन रहै छै बाबू ने ओनाहिते खेते में बैठल बैठल कहैत रहै छै जे डाँड़ दुखाइत रहै एहिमे एला रोपै लए सिखेबै ने रौ किन जात ना ने बैसत ना एना नहि धरा ने बड़ मुँह नहि पैसो एना नहि जे धरा ने छोट मेलो एक पाइ से लागे एक पाइ से लागे ने कथी मुँह ताकै छै हमर देखियौ केना रोपै छै सिखबै नहि तऽ केना काम चलत देवी हाँ बोला ना कनी बहुरियो के सिखा दी हा पुतोह के पुतहुआ दे दे ये देखियो ता। पकड़े है ने पकड़े है बीचे में तब भेला आइ बीच में से रोपलकै या देखी ओ बिया बिया एक एक टाक रोपै एक एक टा बहुत एक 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 टाक ला ने एक टाके एक टाके एकेटा छै बाबू देखाबो देह में नहि भिड़बा छुआ जेबै तोरा के कहल पावे रे के कहल पावे हमरा के रोपै छै कतन से तू रोपै छी पाछू से बे हाँ बड़ा खया अरे तक ले तक भेलै आ, भेलै भेलै ले तक तमाशा कर, तमाशा तमाशा कर बहु के आइए तमाशा कर घौड़ा कल हम करले तोरा के कहने छले खेत में ढुकैला अगली है अगली क्यों बुढ़वा अगली आप कहियो बताइए ना जलखाई लेके चूड़ी में लगा देब ई पूरी जलखै में छोड़ आनै छलौ रौ। दो ए, देह में धूल लागल छ जलखै कहाँ ने आनल हमर बेटी आनै छलै जलखै के तू भात लेके कोन आयल छलैया हिरुआइन हाँ, आबै छै बेटी। खेत में हिरुआइन भेलै ले ला ने एकरा कह चल जा घौड़ा कहैया ओहो रोपते रोपत है ने ओकरो ओहो सीखते और रोपा वाला छियौ रे और रोपा वाला छियौ सब फेंक फाक देबौ। आदमी है कि सब कथी फेंक है देबौ, तू देख ना और रामलाल कहक ने आदमी छियै कि कथी छियै चली तू अब कहियो खेत में बजाइए जना हमरा बूढ़ पुरान छै एको रत्ती शरम नहि छै गरीबा गाय के बुढ़ी मजरा कम से कम बूढ़ पुरान के लिहाज कर ओहो नहि होइ छै आय ये फटा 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 जाओ अरे तोरी के फटा फटा ई बुढ़वा आरो हाथों के पीछे पड़ल है हर मार दे गए हर मार करे लिया जी कोड़ी अठबी है कोड़ी अठबी तू को फुटा तू को यटवा रे बुढ़ी मजरा नहि सकलियो तोरा संगे हम नहि सकलियो नहीं तो कलियो आ तू जाने जौन सब कहिया आवे ले देखना की करे छै तू इतना नहीं करू तो जौन फ्रीए में चलाबै छै बड़ तेल लगबऽ पड़ै छै जौन के एकोटा जौन आनि जेतै जो जौन गए एकोटा जौन खाते रहते 3 घंटा से चल खाए अभी तऽ आओर लेट करतै ई बात नहि बुझै छी अपने में नहि एतै काम करतै नहि भेटै छै आइ काल्हि जौन धोती कुर्ता लगा के कदवा में आवे छै देखबै ले जे हम ऊ काम करै छी। बिना काम केले तुरते भऽ गेलै बुढ़ी मजरा बिना मेहनत कऽ ले फेरो एलै सटै ले सटल ए जाइ छियो रे बलगोबना जाइ छियो चूड़ी में लग जाने है जा फेरो एलै भागला हाँ, भाग मार भाग भागली एकरा दाबा के ले रे एकरा दाबा एकरा में रखबे हम मारि खेलाबै छै खेतमे आय एकरा दाबी के एकरा पुतरी बुला दे चल जा बोले चूल्ही में ढुकि दिया अपने मारि खेलाबै छै जेना देह में देह बाबू किया ना मारे छै भौजी शुरू शुरू में खेत रोपलिए शुरू शुरू में खेत रोपलिए छी हर मार करलिए छी गे छोड़ि नहि दी जतऽ छोड़ ना ना करियो तोरा प्राण ले लेबो अरे भौजी के जतौ घर फेरो गेलै मारि खाइ मार नहीं खा पूरा देह देखी देखी चलो चलो घरे चल चलो चलो ना घरे चल हाय भौजी घरे जाओ वहां हम रोपै छी एहन आदमी के अरे गर्दा सब भेल छै तू आबऽ दे अंगना ये। अरे मौसी के बियाह में देखला दिलियो ने फाड़ के दिल हमर नाम राम राम। हे रोज के तू जा, तू जा। हम नहि जेबो हरा शंख नहीं जाने, हम नहि जेबो। तऽ जा ने तू ई धोती कुर्ता अरे वाला चुप, माइक काम करे लगाबै पर लए। भाषण करे छ, तोरो भाव बड़ बढ़ि गेल छौ। तू जा काम कर। काम तऽ करै छियै, तोरा सबके तऽ देखै छियै काम करे के डरामा मन छै करै कर, नहि तऽ निकाल जा भाग। डरामा सिखबै करै ला छ, एनामे कहियो अबो जौन नहि छै करबौ। जौन जकाँ रह बौआ, गिरहत छियौ कनी मुँह सम्हारि के बात। तोरा सबके देखै छियै धान की ओनाहिते सब आदमीए मिल के कदवा करै छै। आदमी मिल के कदवा करै छै, जे काम करले छै ओ काम करै, मुँह लगबैत रहैया गिरहत संगे। आब उ जमाना गेलै हो। उ जमाना गेलै तऽ हमरा में काम करला नहि आ। आइ रोपि लै छियै दोसर दिन भने से नहि होबा। अखुन तऽ निकलि जो, बेसी हमरा ला अथी नहि देखाबै। हम फ्री के अथी नहि लै छियै, फ्री के उखाड़ने अथी। छियै रोपि यौ के। बाबू छोड़ि दियौ ने, कते सुन्दर तऽ रोपै छथिन ई सब। जौन छै जौन जकाँ रहतै तऽ नहि होइ छै। बाबू हेगो जो तू अंगना जो, नहा के खा के सुति रहिया जो। जाइ छियौ, नहि रहबो हम। जो शुरू शुरू में भगवान के नाम लए के लोग शुभ मुहूर्त करे छै, ई मौगिया नटन की करे ला आबैया कदवा में। आ ये देखियौ देख- ने यौ भैया, भौजी कते नाटक कऽ के गेलै, हम कते सुन्दर रोपै छियै देखियौ हैया। ए, तू तऽ कते सुन्दर रोपै छह जे। तऽ नहि रोपै छियै यौ। ई बाजार के छियै हौ रामलाल। हाँ यौ। ई जे कनिया छियै बाजार के छियै? हाँ। ताहि पर तऽ एना नखरा करै छै। जब तोरा एते खेते पथारी रह तऽ गाँव देहात वाली करे के ने चाही। हमरा बाबू के कहता से ने। बाबू तऽ तेहन छ जे कहै छला जे हमरा पुतहु फैशन वाली आबे, तऽ बुझो आब। हरदम सुखपाल किए पर रहै ले चाहैत रहै छै आ चिन्है नहि छै, आ जे नहि कोइ करै छै कमाल से करै छै रामलाल, से बिसरि गेल। आदमी के जेहन कल्चर में रहै के चाही ओहने विवाह करे के चाही। सेहो हो काका, एकरा कहाँ कहै छै हम काम करे लो, आ अंगना में कमती में जल खोए खोलो तऽ बना के पठेतै ने हो। हाँ से तऽ हम देखै छियै तखनते से एक नंबर के ढीठ कनिया छ। ढीठे ने हमरा जान पिटा देनै, एकरा हम दे आबै छियै, एके बेर हम धान काटे में ना आनबै। हाँ हाँ धाने काटे में ना, पहले ओना देखक, पहले एकरा सिखा हक लहा खेत पर, लेकिन काम नहीं करा हक, आ देखा हक जे देखी एना बिया उखाड़े छै, एना रोपै छै, एना कदवा होइ छै, ओहिके बाद एकरा हुला हक। बात यो हो छै काका बुझल। हाँ। कनी खानदानी घर के बेटी छै, एकर माय बाप के खेती पथारी नहीं करे छै, बड़का बड़का बिजनेस सब छै, बैठ के खाय छै, समय पर चाय मिले छै, आ एहिठिना काम नहीं करते तऽ केना हेतै? उएह ने तऽ पहिले सिखा, पहिले काम नहीं करा, आ देख के सीखते ने अपने ढलि जेतै, अपने करतै। से हमरा भैयो के गलती रहै छै काका, नहि रहै छै से बात नहि छै। एके बेर भैया हमर आकाश में चढ़ा दे रहे, आब ओकरा कहै नीचे नीचे चल तऽ एके केना रोपा तऽ चलतै? रोपा चलि जाइत रह, बेसी एहिठिना अथी नेतागिरी नहि कर। रोपै तऽ छियै, नीक बात कहै छी तऽ खराब लगैया अहाँके। तोरे सबटा झगड़ा के जड़ि तोही छै। हम की केली हन यौ, हम तऽ छेबो नहि केली खेत पर, हम एलियै एके बेर बिया देखै लए, कहलियै एना एना करै लए, कदबे करै छलै, बिया उपारलो नहि छलै ताबे। तू जे नहि काम करै छी और ओकरा एते टा के बगिया के कांट गड़ै छी। तऽ हम काम नहि करै छियै, हम बैठले रहै छियै हरदम बैठले। हम से कहै छौ, वएह कहै छौ। तऽ अहाँ पतियाइ छियै ने, ओ कहै छै तऽ गेल तऽ रोपि कऽ देखियौ ने, हमहूँ तऽ रोपै छियै कते सुन्दर। कहाँ झगड़ा होइ छै आब खेते में, मारामारी पिटम पिट्टा। गे चुप, तू बड बोलै छै। देखै छियै काका हमर भैया केना केना करे है, घरवाली के पक्ष लगै है। पक्ष लगै छै, उ तऽ ठीके कहै छै। देखियौ ने पातियो छोड़ि देलकै पूरा आ भागि गेलै छूट। एलै तेना कदवा करि के गेलै हन झगड़ा करे के, एना कहूँ आदमी करे छै हैं? ओ देवी काका गीत होइ छै गावल? हमरा नहि होया गावल, हमहूँ तोरे गाबै होतौ छी, तऽ सुनो। गाबल। अरे बड़ी रे जतना से रमसिया जी का पोसाला, रमसिया जी का पोसालो, ओकरो नाना जय जय भगवान। आर कने रंग डोलिया राम, कौने रंग कहरिया, ए कौन? हाँ है नहि कहल हो। रामलाल, तोहर हम गीत सुनै दुआरे आबि जाइ छियै तोरा खेत में काम आर करे के लेल, बड्ड नीक लगैया हमरा तोहर गीत सब। कौन रंग पड़ल गीत गाबै छै। तब हौ रामलाल सहिए कहै छह। गीत के रागे ताले तेने छै ने भूटन काका। हाँ। मने तऽ कने देता। ठीके कहै छह, कहियो कहियो तूहो जे गाबे लगै छक ने, हमरो करेजा जे हिल जाइए हमर करेजा। आब रोमांटिक गाबै छै। कहक रोमांटिक एगो। खेलैत रहियै, धूपैत रहियै, रोपैत रहियै धान। आहा। मन मन विचारैत रहियै, जेबै बाबा धाम। बोलो भैया राम राम, राम राम सीताराम। आषाढ़ महीना रोपिहा सब कोई खेत। वाह वाह रामलाल। हम पानि पी कऽ आबै छी कनी। पानि पी के रामलाल तऽ गीत गाबै छौ, एकरा तऽ कोनो बढ़िया लगै छौ, ई गायक बनि जेतै। सिंगर बनतै हमर भैया, गायक हाँ, नहि, बड्ड नीक सिंगर। गाबै। अबे रोप गई सिंगर वाली, रोप। भौजी के तऽ लड़े जाके भगेल आ सिंगर आ फिंगर करैत रहै छै। यौ चुपो, नहि कहू बात कहै छी तऽ खराब है हमर बात। एना मिरचाइ रोप, जे रोप, अहाँके रोप, कैला रोप, लगै है से रोप पहिले दैया, कहू रोप। ना। देखियौ तऽ हम तखन से रोपै छियै, हमरे से झगड़ा करे घरवाली भगले होइया लड़ाइ झगड़ा कऽ कऽ जे नहि करऽ पड़त काम। जेहने ओकर कनिया हाँ। तेहने रामलाल। ठीके कहै छह तू कका। हाँ। हाँ। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू चैनल का, लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।